लंगड़ी भास्कर। बहुत परेशान छी, बुझा में नहीं आबि रहल जे की करी। केओ दऽ के चलि जाइत अछि। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है। मोन महसूस करे जाइ छी, लेकिन किछु कऽ नहि सकै छी। केओ सिखेबे नहि केलक, पढ़ेबे नहि केलक कहियो, ने कोनो स्कूल में, ने कॉलेज में, ने कोनो इंस्टीट्यूट में। घरो में धिया पुता में कखनो गलतियों से मुंह से निकलि जाइ छलै ने, तऽ दे चमेटा, दे चमेटा, दे चमेटा। आइ भोगि रहल छी यौ। फेसबुक पर कि इंस्टाग्राम पर केकरो कमेंट में जे देबऽ के रहैया, लिखऽ के रहैया, तऽ नहि लिख सकै छी, लाइव आबि कऽ नहि बाजि सकै छी। सीखऽ पड़त। सिखबाके ओना कोनो उम्र नहि होइ छै। इएह अब धरि कऽ प्रयास तऽ जरूर करबै। एक बेर कोनो ने कोनो इंस्टीट्यूट एहन जरूर हेतै जे हमरा एहिमे जे छै से पारंगत बना देत। 1 million zillion jillion dillion cotillion times later. या या या, देखियौ, वएह जगह छै, वएह स्थान और वएह समय छै, लेकिन बहुत किछु बदलि गेलै। वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। देख रहल छी ने, 4 साल, 4 साल के कठिन अध्ययन के बाद हम अहाँ के सामने उपस्थित छी। रे, कतऽ गेला बजने आ सबके? आइ बता दै छियौ जे ई 4 साल में की की भेलै। बताओ, बताओ ना। आब क्यों हमरा दऽ के देखे गैर, एकटा गैर पढ़त ने तऽ हम 100 टा गैर पढ़ि सकै छी ओकरा, हाँ, और एक एक क्वालिटी के गैर। 4 साल गोल्ड मेडल अहिना नहि भेटलैया। क्या बात है? आबि जो, कोई आबि जो आ एकटा गारि दऽ के देखी। हुनकर बिटिया के सगाई नहीं याद दिया देलहुँ तऽ हमरा नाम पर कुकुर पोसि लिया। तू सब आबै जाइ जो रे। क्यों, हिला डाला ना? तऽ दर्शक वृंद, अहाँ सबके जेना हम कहैत रही जे हम ई 4 साल जे छै से पीजी केलहुँ, प्रोफेशनल गैरिस्ट, प्रोफेशनल गैरिस्ट विथ गोल्ड मेडल। तऽ अहाँ लोकनिके लेल हम जे छै से एकटा बहुत नीक अवसर लऽ के आयल छी। तऽ अगर ई कोर्स हमरा संगे अहाँ कऽ लेबै तऽ एको रत्ती संकोच नहि हैत। अहाँ जे छै से बिल्कुल सहजताके संगे जे छै से अपन गारिके जे छै से प्रयोग कऽ सकै छी। ये बड़ी अच्छी बात कही आप। तऽ एहिमे की की अहाँके स्पेशल भेटत? दू प्रकारके गारि जे होइ छै, जेना किछु गारि होइ छै जे सभ्य गारि होइ छै, आ किछु गारि होइ छै जे असभ्य गारि होइ छै। क्या बोला तूने? सभ्य गारि ई होइ छै जे परिवारमे घरमे बैसल छी आ केओ केतौ मुँहसँ निकलि गेल जेना। और असभ्य गारि माने विच्छिन्न गारि। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा। एकर दै के जे भाव छै, भंगिमा छै, उच्चारण छै, ई सब जे छै से बहुत ही स्पेसिफिक तरीका से जे छै से हम अहाँ सबके बतायब। ई एकटा नीक कोर्स छै। ठीक है, समझ गया। अगर अहाँ अखन ज्वाइन करै छी तऽ बहुत नीक अवसर अछि अहाँ सबके लेल, किएक तऽ 50% छूट भेटत। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। तऽ एहिमे की की शामिल छै से कहै छी। बच्चा के गैर, बुढ़वा के गैर, जुआन के गैर, धिया पुता के गैर, बुखार लगेबाक गैर, बुखार छोड़ेबाक गैर, सर्दी लगेबाक गैर, सर्दी छोड़ेबाक गैर। यही नहीं, अभी और सुनिए। सुगंधित गैर, आह, मकौआ गैर, 101 गैर। की बुझलियै? हँ, एकटा चीज तऽ कहनाइ बिसरि गेलहुँ। जिनका केकरो नहि उतरैत हुए, हँ, एकटा गैर, एकटा गैर दऽ देबै, छुरछुरा कऽ निकलि जेतै यौ। हमर गैर जे छै से कैंसर तक धरवा सकैया आ छोड़ा सकैया। बंद करो, हाथ जोड़ के मैं। जिनका जे छै से छुरछुरा के निकलि जाइत छै, ओकरा जे छै से रोकबाक हुए, ओकरो गैर हाजिर छै। तऽ एहिसँ एकटा फायदा ई हैत जे अहाँसँ दुश्मनियो करबाक लेल लोक जे छै ने से ललाहित रहत यौ, पाइ दऽ दऽ के दुश्मनी करत। अहाँ एकर व्यवसाय सेहो कऽ सकै छी। करेंगे, पैसा ही पैसा होगा। किएक तऽ जखने अहाँसँ दुश्मनी लोक करत तऽ अहाँ जे छै से कहबै जे हमरा भाय पाइ चाही। हँ, तखन अहाँ गारि देबै। अहाँ नहि तऽ गारि देबे नहि करबै। हँ, आ गारि देबे नहि करबै तऽ लोक अहाँसँ दुश्मनी किया करत? हँ, तऽ एहिके लेल जरूरी छै जे अहाँ हमरासँ गारि सीखू। हर तरहक गारिके विशेषज्ञ हम बनि कऽ एलहुँ हेँ आओर हम ई चाहब जे अहूँ लोकनि जे छै से हमर एहि ज्ञानके फायदा उठाबी। यौ, लोक सीखै कथी लए छै? समाजके जे छै से किछु उद्धार हेतै। वाह। तऽ हमहूँ अहाँ लोकनिक उद्धारके लेल हाजिर छी। नीकसँ नीक, खराबसँ खराब गारि जे छै से अहाँ लोकनि सीखू, हमरे जकाँ जे छै से विद्वान बनी, गोल्ड मेडलिस्ट बनी। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। आब आउ असल मुद्दा पर। ई गप जे छै ने से हम सस्पेंस राखऽ चाहै छलहुँ अखन, लेकिन अहाँ सब अपन लोक छी तऽ किया हम सस्पेंस राखी। एडवांस कोर्स सेहो छै, गीत गाबि कऽ गारि। ई एकटा अलग प्रक्रिया छै ने, अहाँ अपने देखते हेबै मूड़न में या बियाह में जे छै से जनी जाति सब जे छै से दै छथिन तऽ कते आनंद भेटै छै। रसगर गारि, मिठगर गारि, करू गारि, बुझलियै कि नहि, तीत गारि, अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। रस में बोरल गारि, सुखायल गारि। छोड़ू, अखन बेसी नहि खोलब, अहाँ सब रह दियौ। अखन अहाँ सब ओहि योग्य अखन नहि छी जे हम ई चीज अहाँके बता दी। अच्छा, हमको सिखा रिया है काका सुना बताओ ना। अखन तो सब बुझबे नहीं करबी किछु। नहीं काका, हमरा सिखवा के। अरे कहलियौ ने, ओहि के लेल योग्यता चाही, जे योग्यता जे छै से परीक्षा दऽ कऽ पास करऽ पड़तौ तखने हम बतेबौ। हम कनि मनि गारि गाबि कऽ गाबि दै छियै। अरे गाबि कऽ गारि देने नहि होइ छै, बुझलियै कि नहि। एहिके लेल जे छै से पाइयो खर्च होइ छै। 150 रुपया देगा। पाइ खर्च करब नहि, ओहिना हम सिखा दिअ। एकटा हम रोग ढुकायत। देखलही देखलही, एतनिए जे हम अखने बजलहुँ हेँ ताहि पर तऽ एते तू सीख गेलही। आ जे पूरा हम अखने हम खोलि देबै तऽ फेर कतऽसँ एतै? तरीका है भीख मांगने का। 4 साल जे हम मेहनत केलियै ये से ओहिना की है? हाँ हाँ, ई एडवांस कोर्स जे छै से सेहो हम अहाँ सबके सिखा सकै छी, लेकिन ओहिके लेल जे छै से कनि विशेष पाइ खर्च करऽ पड़त। आ हम तऽ बुझै छियै मैथिल पाइके मामलामे जे छै। अच्छा बात नहीं है। तऽ हमहूँ तऽ एकटा मैथिले छी ने यौ। खींचब कोना होइ छै सबटा हम जनै छियै यौ। एहिना 4 साल नहि खर्च केलियै ये। सिखबै ने? क्यों नहीं? नहीं सिखबक ने तऽ बुझै छहक ने, तेहन देबो ने जे ओ जे मोबाइल पर टुक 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 उंगरी करै छ, उंगरी गलि कऽ खसि पड़त। ये क्या बात करता है यार। नीक गप कहै छी, बुझलियै कि ने। अहाँ सब जे छै से सीखू, आ नहि सीखब ने तऽ हे कियो दऽ कऽ चलि जायत आ टुकुर टुकुर मुँह तकैत रहब। बात तो सही है, बुझलियै कि नहि। आ फेर नहि कहबै प्रोफेशनल गायरिस्ट सँ, प्रोफेशनल गायरिस्ट सँ मौका भेटल छल आ गारि नहि सीख सकल। चलिए शुरू करते हैं। नीक चीज जे छै ने ग्रहण करबा में कोनो हर्ज नहि छै। हमर कोर्स ज्वाइन करू, 50% छूट के फायदा उठाउ। चल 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 चल, गाड़ी स्टार्ट कर। तऽ आउ सीखू सँ लऽ कऽ आहा तक वाला गारि, सिर्फ पीजी ऑफ गोल्ड मेडलिस्ट यानी प्रोफेशनल गैरिस्ट। तऽ केहन लागल कहब जरूर। मजा आया, और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। और सबसँ क्राइब सेहो करा, मतलब सब्सक्राइब कऽ देबै चैनल के, प्रेम स्क्रीन के। ई स्क्रीन पर जे छै से नीक नीक कंटेंट सब भेटैत रहत। तकर बाद जे छै से घंटी जे छै से बजा देबै ताकि अहाँ लग हमर वीडियो जे छै से समय पहुँच जायत। और लाइक शेयर कमेंट ई तऽ कहबाक जरूरते नहि छै, ई सब तऽ अहाँ सब करिते रहै छियै। इएह के संग जे छै से आइ हम आज्ञा लेब। बहुत बहुत चली गे गंगिया डुबकी लगैबो गंगा के पानी में, चली गे गंगिया डुबकी लगैबो गंगा के पानी में।